धनो, अरे ओ धनो। घरबा बाबू, अरे बहुत दिन के बाद अहाँ अयलहुँ हँ। हाँ धनो, 2 दिन के बाद तो आए हैं। अरे, बहुत ज्यादा अहाँ शराब पी ले छी। हाँ धनो, तुमको पता है कि इंसान कब शराब पीता है, हैं? एक तो जब खुशी होती है इंसान के पास, उस वक्त शराब पीता है ज्यादा और एक उसके पास जब गम होता है, तब शराब पीता है। इसलिए धनो, आज मुझे गम है, इसलिए हम दारू पी रहे हैं, शराब पी रहे हैं। गम है अहाँके? हाँ। अरे, ऐसन कोन गम हो गेलक अहाँके? अरे, जिस पत्नी पर हम छहर महर कर रहे थे ना, वो दुनिया से चली गई, दुनिया से चली गई हमको छोड़कर। और एक बेटा भी था तो कहे कि एक तो सहारा है हमारा जिंदगी का, लेकिन वो भी कहा हमको कि आप जानवर हैं, हट जाइए मेरे नजरों के सामने से, मैं तेरा बेटा नहीं हूं, मैं तेरा बेटा नहीं हूं। धनो, इसीलिए मैं पूरा टूट चुका हूं। हम चाहते हैं कि तुम्हारे आंचल के छांव में इसी तरह पड़ा रहे, इसी तरह। अरे, चिंता अहाँ किया करै छी? अरे, अहाँके कनियो छलक, फिर भी अहाँ हमरे लग आबै छलहुँ हँ, आ नहि छै, फिर भी अहाँ हमरे लग अयलहुँ हँ। ननो, हम चाहते हैं कि ये कोठा तुम छोड़ दो। कोठा? कितना कमा लेती हो उस कोठे पर? तुम मेरे साथ रहो, मेरी पत्नी बनकर रहो और मुझे सहारा देने का काम करो। अरे, अहाँ कोनो बातके चिंता नहीं करू। हम अहाँके पूरा सहारा देब आ सारी जिंदगी अहाँके साथ निभायब और अहाँके साथे खाड़ रहब। धनो, सच्ची में बोल रही हो तुम? सच में, हम अहाँ से शादी करे ला तैयार छी। दादा, गोर लगै छी। कतऽ जाइ छी बौआ? दादा, मनसुखा चाचा छाते जाइ छियै लुधियाना कमाइ लए। अखन पढ़तिही ने, पढ़ाइ लिखाइ करतिही ने। काका, के पढ़ेतै लिखेतै? अखन तक ओकर चालि नहि सुधरल है। एकरा बापके दारू शराब पीते है और यहाँ तक एगो लत और धऽ लेलकै हन, कोठा पे जाइ है। जिनके तो ओ अपन बर्बाद केने है आ साथ में एकरो बर्बाद कऽ के। सबसे बेसी तऽ एकरा बर्बाद केलकै। अखन ई बाहर प्रदेश जायवला छै। हँ, की कहलियै दादा, की कहलियै? घरके स्थिति देख के तऽ हमरा जाइए पड़तै ने। जकर बाप पियकला खेकला भऽ जेतै, जे कोठा पर जेतै, आय ओहि बच्चाके की हेतै, की हेतै? सहिएमे कहै छी बौआ। ताहिके चलते अपन जिंदगी बनबैके लेल मनसुखा साथे जा रहल छी। मनसुखा, लऽ जाइ छी तऽ कनि बढ़िआँ जेतै, देखभाल करिहे कनि। काका, चिंता नहि कर, हमरे साथ में रहतै। ठीक है। मतलब हम दादी, रहबै ने, ओते चलै रहतै। छी। चल बुआ। चलो चलो चाचा, चलो। वहाँ से कमैया खटैया खुश से। ओ चाची। चुनलाल। गोर लगै छी चाची। भौजी, गोर लगै छी। नीके रहू। पर जाय अहाँ कतऽ छी? लुधियाना। लुधियाना? हाँ। एतबीटा के बच्चा? की कहलिए चाची, की कहलिए? अहाँ तऽ जानबे कल छी हमरा बाबूके बारेमे। ततेक नहि पिए खाए, पिनाइ खेनाइके चक्करमे घर परिवार सबटा बिछल जाए। एहि जे पिनाइ खेनाइमे लागि गेलै, तेँ ने हमर माय मारल गेलैए। आय एहि जे दबाइ दिलो नीक जकाँ, हमरा मायके कलेने रहितै तऽ हमर माय तऽ नहि मरितै। किया नहि ढोरबा बौआ? हमरा तऽ धन होइत रहैए कहीं अकला नंग लह। ई पिनाइ खेनाइके चक्करमे एक तऽ परिवारके खो बैठलै, कोन के हमरो बेच देत पिनाइ खेनाइके चक्करमे, तऽ हम कतहु भऽ गेलहुँ। ओहि दुआरे हम जा रहल छी, जा रहल छी। 2 गो रुपैआ कमायब, लेकिन बाहरेमे नीक जकाँ रहब, बाहरेमे रहब। किया नहि ढोरबा बौआ, हम सोचने नहि छलियै कि एहन निकलतै। आर एकर घरवाली मरि गेलै, तबो ओकरा दिमाग नहि खुललै। ओकरा पढ़ैबतै लिखैबतै, एकटा बेटा छलै, नाम रोशन करितै, लेकिन ओ ओ तऽ आओर बिगड़ि गेलै। चलै छी चाची। की चलै करबै छी। हमसब तऽ किछु अहाँ सबके करि नहि सकै छी। मनसुखा बौआ। हाँ लेट भौजी। भेलै चाची। कनि एकरा देखबै। अरे हमरे साथ में रहते, जे फैक्ट्री में हम रहबै ने वएह फैक्ट्री में एकरा रखबै हम, ओते कमेतै खटेतै। बाल बोझ छै आ बाहरमे तऽ ई होइ छै बाल बोझके पकड़ि कोइ बेचो लै छै, ताहि लऽ कऽ एकरा कनि ध्यान अरे राखब। ई हमर भतीजा हमर बेटा सनके है, एकरा हम कुछो नहि होय देबै। यहाँ तक के चाची कमेबो करतै आ पढ़बो करतै वहाँ पर। ठीक छै, ख्याल राखब। चल बा, चल चल। बेटा चुनालाल, चुनालाल। ई तऽ हमरा चचर के कतऽ जा रहल छी? ई तऽ हमरा माय के आवाज छै चचा। हाँ? ई हमर माय के आवाज छै। तोहर माय के हमर आवाज? माय बजा रहल छै हमरा, हमरा बुझाया चचा हमर माय एते कतौ है अगले बगले में। हाँ बेटा, हम तोहर माय छियै बेटा, हमरा छोड़ के कतऽ जा रहल छी बेटा? मैं तू चचा, चचा देखक ना हमर माय है अबे। चचा देखक ना हमर माय हमरा बौआ। बजा रहल छै। हमरा कहाँ कुछो दिखाई रहल छौ? चचा कहाँ कुछो हम देखै छियै बौआ, कहाँ तोहर माय? तू देखे ने चक हबे है बैठल हबे। कहाँ रे? चचा, चचा हमरा दिखाई दे छै ना, हम कहै छियै ना हमरा दिखाई दे हमर माय है अबे। बौआ तोरा हमरा कुछो नहि दिखाई दे, तोरा केना दिखाई दे ओकर? हमरा कहाँ दिखाई दे एखन? वहाँ देखते घास भूसा है, कथी है, कुछो नहीं वहाँ पर, तो खा लिए देखी तो। नहीं चचा हमरा बजबै हमर माय, हम आबै छियै कनि मैचे मिलके। बौआ नहीं, हम मैचे मिलके आबै छियै। माय, माय, माय देख। ए बेटा, तू हमरा छोड़ कर नहीं जो। कहाँ कुछो है, केकरा से गला मिले है? हमरा की हो रहा है? कहाँ कुछ हम देखे छी? माय, की कहलिए, की कहलिए माय? तू तऽ देखबे करै छी, तोला बोला बेची दिन भेबो नहि केलै, अब बाबू दारू चला पिए लगलै खूबे। उ तऽ हम देखे छी बेटा, मगर तू जे चल जेबी बाहर घर छोड़ के तऽ घर आरो बर्बाद हो जतो बेटा। तो हम की कह सकै छियै? हम तऽ दुनिया में नहीं सोचे घर संभालबो बेटा। तोहर बाबू दोसर बियाह करलको, तोर सतवा मायो पूरा घर नाश कर तू बेटा। बाबू दोसर बियाह कऽ लेलकै? हाँ बेटा। बाबू दोसर बियाह कऽ लेलकै? हाँ बाबू। माय, अखन केना कऽ लेलकै दोसर बियाह? आय कैला कऽ लेलकै? माय, केकरा से गला मिले है कन? वहाँ पर तो पेड़ है कन, केकरा से बात करे है बुआ? केकरा से बात करे छी? कहाँ कुछ हम देखे छियै यार? भगवान, की हो रहल है? माय, माय, माय। बौआ। माय। अरे कहाँ तोहर माय? यहाँ पर तऽ आम के गाछ है कन। चचा, चचा हमर माय अखन से एतै छलै बैठल, हमरा जे गला मिलै छलै, हमरा एते तऽ कहलकै कि बौआ तू छोड़ि के घर दुआर नहि जो, देखी गन घर पर तोहर बाबू दोसर बियाह कऽ लेलको। यानी कि हमर बाबू दोसर बियाह कऽ लेलकै चचा। यानी कि हाँ हाँ हाँ, हमरा जाय पड़तै देखै लए, हमरा जाय पड़तै, नहि तऽ घर बिलट जेतै चचा। हम जाइ छियै। सुनो ना, रुक रे। जल्दी जमीन के कागज पर साइन कर। तू की बुझली कि हम एते बुड़बक छियै? आँय, ई पियकरा से बियाह कऽ के हम सुख पैबै? जे इंसान अपन मौगी के नहि भेलै उ केकरो नहि हो सकलै है। जल्दी साइन करबे कि गर्दन के रेत दियाओ। धनो, धनो, ई की बाजि रहल छ तू? ई की बाजि रहल छ? हम एहि जमीन के कागज पर साइन नहि कऽ सकै छियै ओकर, कियाकि हमर बेटा के ई संपत्ति छै, ई हमर संपत्ति है, तोरा नाम हम केना कऽ दियौ? ओ तोहर बेटा के संपत्ति है आ हम कथी तोहर रखे छियौ? आँय, जल्दी चुपचाप से साइन कर दे, नहीं तो अखन ते हम एक छा मारबो कि गर्दन में बदल देतो में। एहन नहि भऽ सकै हौ, एहन नहि भऽ सकै हौ, हम कोई हालत में साइन नहि कऽ जल्दी साइन कर। जल्दी रेत दबा गर्दन। कोई जल्दी हालत में साइन हम कर। साइन नहि करबौ, हम कोई हालत में नहीं साइन करबी तो नहीं। नहीं। तू की बुझाली एकरा से बियाह कऽ के जमीन दे हरे पे के इतना साथी? अच्छा, तू हमरा मारले है, अखन तक सबके निकाले वाला है। ए, शर्म ना बचा, शर्म ना बचा। अरे अगलो शर्म का शर्म सुधर जा। दारू शराब में तो घर वाली के मार दलहक, बेटा के बर्बाद कर दलहक, जिंदगी के घर बर्बाद कर दलहक। बेटा अखनो सुधरा। बेटा चुनालाल, हमरा माफ कर दे। शराब और शबाब के चक्कर में हम बर्बाद भ गेली, बह गेल छली हम। अच्छे दिवर ओहि महिला से हम शादी विवाह कऽ कऽ एहि घर पर लऽ एलियै आ ओ हमरा से ई जमीन जायदाद लिखबबै छथि जे हमरा नाम करू तखने अहाँके पत्नी बनब। बहुत बड़ा गलती केलियै चुनलाल जी, तोरा माय के हम ठीक से देखभाल नहीं कऽ पेलियौ आ ताहि दुआरे बेचारी बीमारी के कारण मरि गेलै। हमरा माफ कऽ दे चुनलाल, माफ कऽ दे। बाबू, बाबू। बेटा। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, बिहार में शराब बंद छै, फिर भी लोग चोरी चुपके सब बहुत शराब अखनो सेवन करै छै। लेकिन शराब के चक्कर में देखलिए घर परिवार केना बर्बाद होइ छै। एहि तरह के लोग अखनो भी अपना समाज में छै कि शराब के चक्कर में हुनका परिवार बर्बाद भऽ गेलै। लेकिन अहाँ सबके हम इएह कहब वीडियो के माध्यम से कि एहि सब तरह के अहाँ सब गलती नहीं करब, कियाकि शराब स्वास्थ्य के लेल भी हानिकारक छै और परिवार देखलिए केना उजड़ि जाइ छै। ताहि दुआरे खाय पिए के बहुत सारा चीज छै, दूध दही घी लस्सी बहुत सारा चीज छै, ओकर सेवन करू जे स्वास्थ्य के लेल लाभदायक हुए। एहन चीज के सेवन नहीं करू जे स्वास्थ्य के लेल हानिकारक हुए और घर परिवार भी उजड़ि जाए। दर्शक बंधु, इएह तरह के वीडियो देखबाक लेल हमर सबके A M film production YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू वीडियो अगर नीक लागल हुए तो, और एकरा ज्यादा से ज्यादा आदमी में शेयर करू ताकि जे शराब के जे लत जे लागल छै आदमी सबके ओ लत छूटे और ई वीडियो देख के ओकरा नजर खुले कि परिवार के केना बर्बाद होइ छै, सारा चीज ओ देखे और ओकरा अंदर डर पैदा ले और ताकि ओ आगे से शराब नहीं पिए। फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा चुनालाल कॉमेडी, ओहो पर अपने सब देख सकै छी। ताहि दुआरे फेसबुक पेज के भी अपने सब फॉलो करू और हर दिन नया नया वीडियो देखैत रहू। फेर मिलब नया वीडियो के साथ, इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।